की छै वास्तवमे बाल दिवस तऽ? बाल दिवस अथी बच्चा बच्चा सबके खुशीके मनायल गेल एकटा पर्व छै। जी, अहाँके खेलमे कथी रुचि है बौआ, से कहू। हमर तऽ डांस करैमे रुचि। वाह, डांस करैमे रुचि है। अहाँके सबसँ कोन नीक लगैए? क्रिकेट। क्रिकेट। सचिन तेंदुलकर बनबै की ना, विराट कोहली बने। ए वाह, गुड, विराट कोहली बनबै। जहिया जे बालकालमे रहियै, बाल अवस्थामे रहियै, तऽ कोनो खेल एहन याद अइ जे अहाँ स्मरण कऽ सकै छी? कोन खेल अहाँके मोन पड़ै छलै बेसी? सर, कबड्डी। आज मिथिला नगरिया के हाल सखिया, चारो दुल्हा में बड़का कमाल सखिया। एहि विद्यालयके पढ़ाइ केहन लगैए से कहू। बहुते नीक लगै हमरा। दर्शक दिन प्रणाम। आइ हमसब बहुत सुन्दर जगह पर उपस्थित भऽ गेल छी। अपने सबके माध्यमसँ अपने सबके जानकारी कराबऽ चाहब जे श्री राम जानकी माध्यमिक विद्यालय जनकपुर जानकी नगर 7 स्थित छै। आइ हम उपस्थित भेल छी तेकर कारण छै जे बाल दिवस छै। हम आइ विद्यार्थी भाइ बहिनसँ किछु बाल दिवसके अवसर पर जानऽ चाहब, वास्तवमे बाल दिवस कैला मनाओल जाइ है, आ ओहूसँ बेसी जे एहिठाम छात्र छात्रा शिक्षामे कतेक पहुँच होबाक चाही, ताहि सब विषयपर हमसब बौआ सबसँ बातचीत करब। तऽ दर्शक दिन, आब हमसब ई बाल दिवसके अवसर पर श्री राम जानकी विद्यालयमे उपस्थित छी जे जानकी नगरमे अइ। अहाँके नाम की भेल? नमस्ते सर, हमर नाम अथी सान्या कुमारी तिवारी छै। हम कक्षा 8मे पढ़ै छियै आ हमर घर जानकी नगर जनकपुर धाममे छै, 7 नंबर वार्ड। अच्छा, 7 नंबर वार्ड। बौआ, आइ बाल दिवसमे अहाँ बाजि रहल छी ने एहि टीवीमे, एहि ऑनलाइनमे, की छै वास्तवमे बाल दिवस तऽ? बाल दिवस अथी बच्चा बच्चा सबके खुशीके मनायल गेल एकटा पर्व छै। जी। हमसब आइ बाल दिवसके आगे इसकुलमे उपस्थित छी। हँ, नीक लगैए प्रोग्राम। अच्छा चलू, अहाँ सब कोनो खेल अथवा जहिया जे बालकालमे रहियै, बाल अवस्थामे रहियै, तऽ कोनो खेल एहन याद अइ जे अहाँ स्मरण कऽ सकै छी? कोन खेल अहाँके मोन पड़ै छलै बेसी? सर, कबड्डी। कबड्डी। कबड्डी जहन खेलै छलियै तऽ चोट लागि जाइ छलै तऽ कनैत सेहो छलियै? कनै छलियै कि नहि कनै छलियै? Yes sir. कनै छलियै। चलू, आ कनै छलियै तहन मम्मी की कहै छलखिन हँ? मम्मी कहै छै सर जे कि हम के खेले जाइ छियै। अहाँ तोरा कहै छी नहि खेलऽ जाइ ला, मुदा तैयो खेलऽ जाइ छलियै। एकर कारण ई छलियै जे हम अहाँ बाल अवस्थामे छलियै ने? Yes sir. Okay, आब फेरसँ हम अहाँ दिस आयब। हम दोसर बौआके परिचय लेबऽ चाहब। बौआ, अहाँके नाम? सर नमस्ते, हमर नाम लक्ष्मी कुमारी दास छै। हम कक्षा 7मे पढ़ै छी। हमर घर जनकपुर धाममे छै, शिव चौक 3 नंबर वार्ड। हँ, 3 नंबरसँ बौआ 7 नंबरमे अबै छी पढ़ऽ। ओके, की एहि स्कूलके पढ़ाइ बड्ड नीमन है? हाँ सर, बहुत अच्छा है पढ़ाइ। अच्छा, बहुत अच्छा है पढ़ाइ, ताहि दुआरे अहाँ 3 नंबरसँ 7 नंबरमे अबै छी, ठीक छै? हँ चलू, अहाँके खेलमे कथी रुचि है बौआ, से कहू। हमर तऽ डांस करैमे रुचि। वाह, डांस करैमे रुचि है। डांस करैमे कोन गीत अहाँके नीक लगैए? मैथिली, नेपाली, कोन गीत नीक लगैए? मैथिली और हिंदी। मैथिली और हिंदी। अपन मातृभाषासँ प्रेम रखै छियै? जी। चलू, मैथिली भाषासँ प्रेम रखै छियै। अहाँ कहलियै मैथिली गीत हमरा नीक लगैए, तऽ मैथिली गीत कोनो अबैए तऽ एक लाइन गुनगुना दियौ। टीवीके माध्यमसँ एक लाइन गुनगुना दियौ, एक लाइन। आज मिथिला नगरिया के हाल सखिया, चारो दुल्हा में बड़का कमाल सखिया। वास्तवमे मित्र लोकनि, देखलियै जे मिथिला नगरिया कमाल सखिया, चारू दुल्हा में दुल्हिन कुमार सखिया। चलू बहुत सुंदर गीत छलियै। आब हम तेसर बौआ लग जाय चाहब। बौआ अहाँके नाम? नमस्कार, हमर नाम सृष्टि कुमारी मंडल छै, हम कक्षा 9 में पढ़ै छियै। अच्छा, सृष्टि कुमारी मंडल। सृष्टि कतऽसँ अबै छी पढ़ऽ ला कहू? भरपुरा चौक, जानकी नगर 7। अच्छा, नाम कथी? बाबूजी के नाम कथी सृष्टि के? नारायण मंडल। अच्छा, सृष्टि की सब करै छी से कहू? हम पढ़ै छियै। पढ़ै छियै। खेल में कथी रुचि है सृष्टि के? खेल में कबड्डी। वाह, कबड्डी के खिलाड़ी बुझाइए दर्शक दिन। आ एहि विद्यालय में हम देख रहल छी दूटा बच्चा कहलखिन जे कबड्डीए खेलब। ओना कबड्डी एकटा अंतर्राष्ट्रीय खेल सेहो छै, कबड्डी खेलक चाही, कारण जे गोड़ हाथ एकदम तंदुरुस्त रहै, एकदम नीक रहै, बॉडी जे छै फुर्ती में रहै। और की सब करै छी से कहू? खेलै छियै, पढ़ै छियै। अच्छा, भाई बहिन सब भाई बहन से झगड़ा करै छी घर में? नहीं। अच्छा चलू, अहाँ जेठ छी कि छोट छी? जेठ छी। एहि विद्यालय के पढ़ाई केहन लगैया से कहू? बहुते नीक लगैया विद्यालय हमरा। समिया, जहन अहाँ कते दिन से स्कूल में पढ़ै छी कहू? सर, हम बच्चे से आए स्कूल में। बाल्यकाल में एहि स्कूल में रहिए? बाल्यकाल में एहि स्कूल में रहिए। सबसे बेसी माया की करथिन अहाँके कोन सर? सर सर अरुणा मैम। अच्छा, मैम बहुते माया करै छथिन। चलू, अहाँ सबके कोन मैम बेसी माया करिए कहू? एना तऽ सब मैम अच्छे है। हाँ। फिर भी एकटा फेवरेट तऽ होइए ने बेस्ट। कंचन मैडम। वाह, गुड। अहाँके के? हमर सामा मैम। वाह, सामा मैम। मतलब अहाँ सब। अच्छा, ई सरकार जे बेटी पढ़ाओ बेटी बचाओ जे पढ़ाई लेलकै, ई योजना लेलकै, अहाँ सब बेटी छियै, कते खुशी छियै एहि योजनासँ? बहुत ज्यादा। बहुत ज्यादा खुशी छी सर। अच्छा, घर में कहियो काल अहाँ सबके होइत रहे जे पढ़ऽ नहि जो, तेहन तऽ मोहन नहि होइए? नहीं सर। नहीं, हमरा सब नहीं नहीं, बल्कि पढ़ला तो और पढ़ला चाटी खाइ पड़ी कहियो काल? खाइ पड़ी। चलू, घर में के मानै छथि बेसी, मम्मी कि पापा? मम्मी। वाह, मम्मी मानै छथि। पापा पीटी छथि की? नहीं, पप्पो भी माया करै छथिन। पप्पो ओतबे माया करै छथिन। आ भोजन में कोन भोजन पसंद है? मिथिला भोजन? Yes sir. Mithila भोजन में कथी नीक लगैए कहू? दाल भात सब्जी। अच्छा, दाल भात सब्जी नहीं? आ खाना बना लै छी अहाँ सब? वाह, चलू, कोनो गेस्ट एलै अहाँ सब एहि टाइम के विद्यार्थी छी, खास कऽ कऽ कोनो गेस्ट एलै तऽ सबसे फर्स्ट में कोन चीज देबै एकदम नीक रहत? चाय बना के। कते कते देर में बनि जाइ चाय कहू? 3 मिनट में। 3 मिनट। चलू, अभी हमसब आइ तीन बुआ से बहुत महत्वपूर्ण बात के लिए भाई बहन के बहुत बहुत धन्यवाद। दर्शक दिन दूटा हमसब छात्र सब यानी कि लड़की से बात के लिए, तब हम दूटा लड़का से दूटा विद्यार्थी सब बात करऽ चाहब। बौआ स्वागत है आगे। नमस्ते, नमस्कार, हमर नाम सुमित मंडल भेलै। अच्छा सुमित जी, आई बाल दिवस पर की सब के लिए आई से तो? आइ तऽ हम कुछो नहि कयली, गेल छलियै अपन कोचिंग, आ ओहि लए कुछ कंटेंट्स छलै राखल। अच्छा बौआ, अहाँ अपन परिचय दी। हमर नाम जितेंद्र कुमार राउत है। कते में पढ़ै छी? क्लास 9 में, श्री राम जानकी माध्यमिक विद्यालय। हाँ, क्लास 9 में, 9 क्लास में। चलू, खेल अहाँके सबसे कोन नीक लगैए? क्रिकेट। क्रिकेट। सचिन तेंदुलकर बनबै की? ना, विराट कोहली बनबै। ए वाह, गुड, विराट कोहली बनबै। अहाँके कोन खेल रुचि है से कहू? हमर तऽ फुटबॉल है। वाह, फुटबॉल है। दर्शक दिन बहुत सुंदर बातचीत के लिए बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। ठीक है? हाँ। ओके, आदरणीय दर्शक दिन, आप हम सब कार्यक्रम के अंत अंत में आबि गेल छी। श्री राम जानकी विद्यालय में आयल छलियै। आइ बाल दिवस के अवसर पर हमरा लोकनि आयल छलियै। ई कक्षा 9 क्लास में हम सब बैठ कऽ बातचीत केलहुँ हँ। आ 3टा विद्यार्थी सब, 3टा छात्र सब, 2टा छात्रा सब हमसब बातचीत केलहुँ हँ। आ बहुत सुंदर बातचीत केलहुँ हँ, यानी कि 3टा लड़की सब, बेटी सब बात केलहुँ हँ आ 2टा लड़का सब हमरा लोकनि बात केलहुँ। हुनका सबके बहुत खुशी लगलै हँ जे हमसब मिथिला ऑनलाइन टीवी परिवार एहिमे एलियै हँ। हमसब प्रतिबद्धता करै छी आदरणीय दर्शक दिन जे हमसब अहिना अबै जाइत रहबै अपने सबके बीचमे। कैमरामैन सिकन भाईके संग हम मनीष कुमार मैथिल विदा चाहै छी। प्रणाम, जय सरस्वती माता, जय बाल दिवस।